अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एस सी एस न्यूज। हम छी कमलेंद्र झा। आउ आइ एक विशेष व्यक्तिसँ आइ बात करी और बहुत रास मुद्दा पर एहिठाम चर्चा करब। हमसब सबसँ पहिले हिनकर परिचय दी। ई छथि जाने माने शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर उद्भट मिश्रा, जे सिर्फ आप शिशु रोग विशेषज्ञ ही नहि छथि बल्कि ई ब्राह्मण फेडरेशनके प्रदेश उपाध्यक्ष सेहो छथि और एहि हर मुद्दा पर हिनकासँ बातचीत करब। लेकिन सबसँ पहिले हिनकर स्वागत करै छी। डॉक्टर साहब, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि, एस सी एस में स्वागत है। ई पूछऽ चाहै छी जे एक तऽ अहाँ डॉक्टर छी और ओहो शहरी क्षेत्रमे रहि रहल छी, तऽ अखनके जे ई परिवेश चलि रहल छै जे एक तरफ कोरोनाके मार पूरा चरम पर छै और दोसर तरफ चुनावके डुगडुगी बाजैवला छै, एहि परिस्थितिमे सबसँ पहिले ई बताउ जे आदमी करय तऽ की करय, केना चुनावके तैयारी करय और केना कोरोनासँ बचय? देखियौ, समयके हिसाबसँ अहाँके प्रश्न बड़ा उपयुक्त अइ कि एक तरफ कोरोना मैयाके त्रासदी चलि रहल छै, दोसर तरफ हमसभ चुनावी बुगुल फूकि देलहुँ। तऽ सरकार कोनो उपाय करै नहि करै कोरोनाके बचाव लए, लेकिन ई जे चुनावी परिभाषा हमरा सबके दऽ देलक परिभाषित करऽ लए, तऽ ओहिसँ भरिसक कोरोनावला डर खतम भऽ गेल है। कियाकि आब हमसभ देश लए चिन्तित छी, राज्य लए चिन्तित छी, अपन शहर लए चिन्तित छी, तैँ ओ कोरोनाके डर खतम भऽ गेल है। तऽ एक तरहसँ प्रसन्नताके भाव छै, हमसभ चुनावी बिगुल बजा रहल छी आओर समय एनाहे कटि रहल छै। आओर एक तरहसँ इहो बात कहब कि कोरोनाके एखन तक हमरा सबके कोनो निदान नहि भेटल हँ। तऽ आब ओ जे छलै एकटा परिधारणा जे छलै जे हमसभ लॉकडाउन कऽ दियै आओर कोरोना खतम भऽ जायत, तऽ कोरोना खतम नहि भेल। तऽ हम सबसँ इएह आग्रह करब कि चुनावी परिवेशो जरूरी छै, चुनाव हैबो जरूरी छै, लेकिन लोक अपनामे जे नियम सब छै जेना सोशल डिस्टेंसिंग, मास्कके उपयोग, पर्सनल हाइजीन, से सबसँ निर्वाह करैत ओकर पालन करैत चुनावमे संलग्न। लेकिन की सम्भव बुझाइए चुनाव आयोगके जे गाइडलाइन आबि रहल छै, ओहि गाइडलाइनमे छै जे लास्टके 1 घंटा जे मतदानके हेतै ओहिमे कोरोना पॉजिटिव सबके लेल ओ समय राखल गेलै हँ। तऽ यदि कोनो बूथपर कोरोना पॉजिटिव व्यक्ति जाइ छथिन मतदान करैके जी, तऽ ओहिठाम जे चुनाव कर्मी छथिन, जे मतदान कर्मी छथिन जी, हुनका साथे की भऽ सकै छै? देखियौ, संक्रमणके जे समस्या जे छै से व्यापक छै, संक्रमण सब तरहसँ फैल रहल छै। तऽ ई जे बात, ई नरेटिव कहब कि लास्टके 1 घंटा हम उपयुक्त बुझलियनि हँ ओ मरीजके ओतऽ पठाबऽ लए, तऽ सरकारके ई कोशिश एक तरहसँ ठीक छै, लेकिन ओहि समयमे चुनाव पदाधिकारी गण सब जे रहता हुनका विशेष ध्यान देबऽ पड़तनि। वएह नियम सब छै जे अहाँ अपन बचाव करू तऽ कनि डिस्टेंसिंग राखू, कनि मास्क पहिरू, कियाकि ओ संक्रमित छथि से बात अहाँके पता अइ, सरकारके पता छै, तैँ लास्टके 1 घंटामे ओ एथिन। लेकिन बहुत रास लोक एहनो आयत जेकि संक्रमित अइ लेकिन अपन जाँच नहि करेलक हँ, भरि दिन आयत। तैँ चुनाव पदाधिकारीगणसँ इएह आग्रह कि अपन बचाव करैत रहू, अपना हिसाबसँ बचैत रहू। तऽ मतलब एहिमे जेना तेना काम निकालैके छै, मोटा मोटी बात इएह। देखियौ, हमर प्रधानमंत्री इएह बात कहै छथिन कि आब तऽ देशोके बढ़ाबऽके हइ, बीमारियो देखऽके हइ, सब काज करऽके हइ, आओर जहन एकर कोनो उपाय नहि छै तऽ कतहु ने कतहु हमरा सबके घरसँ बाहर निकलऽ पड़त। तऽ एकटा प्रयास कऽ रहल छथिन, हम एहिसँ सहमत छी जे चुनाव हुए। सवाल आब ई उठि रहल छै, जखन चुनाव छै, चुनावके तैयारी शुरू भऽ गेल छै, जे कैंडिडेट सब छथि ओ टिकटके लेल भागदौड़ शुरू कऽ देने छथि, अपन पैरवी पैगाम आओर रुपैआके पोटली सब तैयार कऽ रहल छथि, लेकिन अहाँ शहरी क्षेत्रमे रहि रहल छी, अहाँके मैक्सिमम वर्क प्लेस जे ओ शहरी क्षेत्रमे अछि। शहरी क्षेत्रमे अखनके जे सिचुएशन छै ओहिमे अहाँके डेवलपमेंटके स्थिति केहन नजर आबि रहल अछि? देखियौ, अगर शहरी क्षेत्रके हम बात करी तऽ हम राज्यके नाम सेहो लेब। जे राजनीति राज्यमे पिछला 30 सालसँ चलि रहल छै, तऽ ओहिमे एकटा हम बड़ा लिखने छलियै एकटा बात, पता नहि बहुत लोक एहिसँ सहमत नहि भेला, कि हमसभ साम्यवादके स्वरूपमे समाजवादके बढ़ावा दऽ रहल छी। समाजवाद, समाजवादके मतलब छै सोशलिज्म, मतलब हमसभ सोशल सोसाइटीसँ नेता सबके निकालि कऽ कऽ बिहारमे आनि कऽ कऽ हुनका राज्य करवा रहल छियनि। आओर जकर कारण छलै हमर सबके जे पी आन्दोलन। जे पी आन्दोलनके समयमे सब परिवर्तन शुरू भेलै। परिवर्तन एकटा इहो भेलै जे नीक भेलै देश लए, ओकर बात नहि करी, लेकिन जे बिहार लए बेजाय भेलै से ई भेलै कि ओहि समयमे सब शिक्षण संस्थान बन्द भऽ गेलै, जतेक छात्रगण छलथि से रोडपर आबि गेलथि आओर वएह बादमे जा कऽ कऽ नेता बनलथि, तऽ हुनकर शिक्षा अपूर्ण रहि गेलनि। तऽ शिक्षाके जे भावना बिहारमे आइसँ 30 साल पहिने या जे पी आन्दोलनसँ पहिने छलै, ओ शिक्षाके भावना कहियो बिहारमे नहि आबि सकलै। आओर जहन समाजवाद सहीमे बिहारके पिछला 30 सालमे लीड केलकै, चाहे ओ जनता दल हुए, चाहे ओ जनता दल यूनाइटेड हुए, चाहे ओ समता पार्टी हुए, चाहे ओ राजद हुए, चाहे ओ कोन आओर पार्टी हुए, ओ सब कहियो शिक्षा पर जोर नहि देलकै। तैँ हमर सबके जे जनप्रतिनिधित्व जे होइए से मैक्सिमम अशिक्षित होइए। ओ अपन पढ़ाइ छोड़ि कऽ नेतागिरीमे आगाँ बढ़ि गेला, पढ़ाइ हुनकर कहीं ने कहीं बीचमे रहि गेल, जकर खामियाजा आइ राज्य भोगि रहल आइ राज्य भोगि रहल अइ। तैँ हमर सबके जतेक शिक्षण संस्थान अइ, जे हमर सबके शिक्षाके ढाँचा छलै, जे इंफ्रास्ट्रक्चर छलै, ओकरा हमसब कहियो डेवलप नहि कऽ सकलहुँ। बड़ा माकूल बात अइ, किएक तऽ एक तरफ चपरासी बनैके लेल जे छै से योग्यता निर्धारित कयल जाइ छै, जाहिमे मिनिमम जे छै ओ +2 छै जी, लेकिन अहाँके 9वीं फेल जे छै से चीफ मिनिस्टर बनैके लेल एकदम जिंदाबाद पोस्टर बैनर चिपका रहल छथि जे पार्टी सब जी जी। तऽ ई बिल्कुल मतलब वही लीक पर, अपना पिताके लीक पर ही आगाँ बढ़ि रहल छथि। ओ कमसँ कम ग्रेजुएट भेल छलाह, ई ओहो मुनासिब नहि समझ ओ नहि मुनासिब समझ। आओर ओकर कारण की भेल कि जे अपना सबके लीडर भेटला, जे जनप्रतिनिधि भेटला, आब हम दरभंगे शहर पर आबि जाइ छी, एकटा जे एखन हमर सबके जनप्रतिनिधि छथि ओ एकटा व्यवसायी छथि, ओ कोनो एकेडमिशियन नहि छथि, कोनो शिक्षाविद नहि छथि, ठीक छै। आओर जे हमसब दरभंगावासी छी आओर जाहि प्रकारके आइके डेटमे अपने सबके दरभंगा हमसब देख रहल छी, जाम, नाला, नालाके भराइ, पोखरि सब बड्ड रास छोट छोट छलै, सब मोहल्ला सबमे सब पोखरिके भरि कऽ कऽ लोक सब मकान बना लेलक हँ, कोनो विधि व्यवस्था नहि, कोनो ट्रैफिकके नियमके कानूनके कोनो पालन नहि। पिछला 15 साल या कहू कि 30 सालमे दरभंगा जिलाके अगर हम पूरा बात करी तऽ एकोटा हमरा सबके रोजगारके कोनो माध्यम, कोनो कम्पनी, कोनो फैक्ट्रीके रूपमे नहि भेटल हँ। एतऽके लोक जे कम पढ़ल लिखल अइ से एतऽसँ पलायन कऽ जाइए, जे हमरा सब एहन पढ़ल लिखल लोक अइ जे से जेना तेना काज करैए, एतऽ प्रैक्टिस चलबैए, आओर हमेशा ई उपराग अपन घरसँ सुनैत रहैए कि एहिसँ बढ़िआँ स्थिति हमरा सबके कतहु आओर कोनो आओर शहरमे भेट जैतै। चूँकि हमसब एतऽके वासी छी तैँ एतऽ छी, तैँ आब ई समय आबि गेलै हमरा सब एहन लोक लए ई आवाज उठबऽ लए कि अपन प्रतिनिधि बदलू। मतलब अहाँ शहरी क्षेत्रमे रहि रहल छियै, शहरी क्षेत्रके जे एतऽके विधायक छथि पिछला कई टेन्योर सब रहि रहल छथि, और एक समय छलै जे जाहि एरियामे अहाँके घर अइ बंगाली टोलामे जी, एतऽ जमीन खरीदैके लेल लोक जे छै से अपन चास वास घर घराड़ी बेच कऽ चाहै छलै जे एतऽ 5 धूर जमीन हो जी। आइ हम ई देख रहल छी जे अहाँ सबसँ बेहतर स्थितिमे हमसब गाँवमे रहि रहल छी जी। आखिर एतेक पतन केना भेल? एकटा व्यवस्था लागू भऽ गेलै। शहरीकरणके मतलब ई भेलै कि जेना तेना कऽ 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 अहाँ शहरमे एकटा जमीन कीन कऽ एकटा घर बना लिअ। ओकर बाद एलै करप्शन, नक्शा पास करऽके बाद अहाँ जा कऽ कऽ एतऽ न्याय ई जे अहाँके नगरपालिकामे अहाँ नक्शा पास करा सकै छी किछु पाइ दऽ कऽ कऽ। तकर बाद जे नियम कानून छलै, जेना नालीके नियम कानून छलै, रोडके नियम कानून छलै, 2टा घरके बीचके डिस्टेंसके नियम कानून छलै, ई करप्शनमे सब बात खतम भऽ गेलै। मतलब लोक जेना तेना घर बनायब शुरू केलकै आओर ओ जे शहरीकरणके विकृत रूप एलै से पूरा शहरके खतम कऽ देलकै। तैँ आइ हम खराब स्थितिमे छी आओर अहाँ गाम घरमे बढ़िआँ स्थितिमे अखनो छी। अहाँके घर पर आबैमे अहाँके गलीसँ 2 गली उम्हर जे छै से लगभग घुटना भरि पानि लागल छै जी। आओर ई काफी पॉश एरिया मानल जाइ छलै जी। दरभंगा शहरके जी। आइ ई सबसँ गन्दा स्थितिमे छै कि ई साजिशके तहत भेलै हन या एहिमे जे छै से भ्रष्टाचार मेन मुद्दा? ककरो टिकट दियाबऽके बात करै छियै तऽ मोटा मोटी एकटा नैरेटिव इएह छै कि जे आदमी लग पाइ रहतै, जे आदमी लग करोड़पतिवला करोड़वला फेकऽ लए पाइ रहतै, ओकरे एकटा टिकट भेटतै। आओर एकटा बात बड़ा सामान्य छै कि जे आदमी एहि प्रकारे राजनीतिमे घुसैए किछु करोड़ खर्चा कऽ कऽ आओर ओ प्रयास करत कि जहन हम पावरमे आबि जाइ छी तऽ ओहिसँ 10 गुना कमा ली। तऽ इएह भेलै करप्शनके जननी। किएक तऽ जाहि नेताके चुनाव लड़ैके लेल करोड़ो करोड़ खर्च करऽ पड़ै छै जी, तऽ ओ तऽ अपन पूँजीके वापसी चाहता। जी नहि नहि, एहिमे अहाँके जनप्रतिनिधि सेहो लोक ओतबाहे जिम्मेवार अइ एहि स्थितिके। बिहार अइ, मिथिला अइ, एतऽ एकटा अपना सबके चुनावमे परिभाषित कयल जाइए कि हमसब जातिगत आधार पर हमसब वोटिंग करियै, जातिगत आधार पर हमसब अपन प्रतिनिधिके चुनियै। तऽ तऽ आदमी एतऽ विभक्त भऽ गेलै अपन समूहमे, अपन जातिमे, अपन वर्गमे। केओ आब नहि जनप्रतिनिधि हुए, नहि सामान्य जनता हुए, केओ आब विकासके बारेमे नहि सोचैए। एतेक जे विभक्त भेलै जाति सब आपसमे, तऽ ओकरे परिणाम छै जे सबसँ लास्टमे ब्राह्मणके सेहो अपन फेडरेशन बनबऽ पड़ि गेलै। निश्चित तौर पर ब्राह्मणके फेडरेशन बनबऽ पड़लै। आओर ब्राह्मणके फेडरेशन जे बनलैए से एकटा सामाजिक न्याय देबऽ लेल बनलैए। अब हम ब्राह्मणके कनिक अपनेके नैरेटिव सुनबै छी कि हमसब मैथिल ब्राह्मण छी। अब ब्राह्मणके नैरेटिव की छै से हम अपनेके बतबऽ चाहै छी। अगर हमसब 1500 ईस्वीके बात करी, कनि हम इतिहासके चर्चा करब एहिमे। अगर हमसब 1500 ईस्वीके बात करिए, जहिया अकबरके बुझेलनि कि दरभंगा या मिथिलाके जमींदारी ककरो देल जाय तऽ ओहि लए सबसँ उपयुक्त अहाँके मैथिल ब्राह्मण रहत, तऽ ओ ओतऽसँ महेश ठाकुर जीके बदलखिन। ओहि समयके ओ मिथिलाके सबसँ पैघ विद्वान छलै। ओ अपना शिष्यके लऽ कऽ गेलखिन जिनकर नाम छलनि रघुनाथ झा, आओर एकटा शास्त्रार्थ अकबर करेलखिन फतेहपुर सिकरीमे, आओर ओहि शास्त्रार्थमे ई सिद्ध भेलै कि ई सबसँ पैघ विद्वान छथि, तहने हुनका दरभंगाके जमींदारी देल गेलनि। और जहन ओ जमींदारी हुनका देल गेलनि ओहिसँ खंडवाल डायनेस्टीके फॉर्मेशन भेलै, और ओकर बाद दरभंगाके स्वतः विकास भेलै। अहाँ कामेश्वर सिंह तक आबि जाउ, दरभंगामे एयरपोर्ट छलै, दरभंगाके अपन रेल लाइन छलै, दरभंगाके अपन इंडस्ट्री छलै, दरभंगाके अपन स्वरोजगारके बहुत रास सोर्सिंग छलै। लेकिन दरभंगा महाराजके इएह गलती भेलनि कि जाहि प्रकारे हुनका राजनीतिमे आबऽ चाहै छलनि ओहि प्रकारे ओ नहि एलखिन। और राजघराना सब अपन राजनीतिमे स्थान कायम केने, लेकिन दरभंगा महाराज कहियो एहिपर नहि रहला, एहि धारणाके नहि रहला, कियाकि ओ व्यक्तिके प्रति समर्पित छलाह। हुनका बुझाइ छलनि कि जे व्यक्ति हमरा स्थान देलक है ओकर हम सम्मान करी, तेँ ओ कहियो राजनीति सक्रिय राजनीतिमे कहियो नहि एला। जहन ओ राजनीतिसँ हटि गेलखिन तकर बाद तऽ फेर लूट मचि गेलै, जकरा कहै छियै बन्दरबाँट कहै छियै से मचि गेलै। साधारण जनप्रतिनिधि केओ चुनिकऽ अबै छथि, बड़ा हमरा दुख भऽ जाइए, केओ मिथिलाके सपूत भऽ जाइ छथि एके बेर चुनिकऽ, केओ मिथिलाके लाल भऽ जाइ छथि, केओ पुत्रे भऽ जाइ छथि, आओर ईसब जनप्रतिनिधिके जे ई अलङ्करण लगै छनि से बिना कोनो काजके लगै छै। तऽ एक तरहसँ बुझियौ कि जे हुनका अलङ्करण काजके बाद भेटऽके चाही से हुनका पहिने भेट गेल। मतलब ई अलङ्करणके दुकान सेहो खुलल छै। ई अलङ्करणके दुकान खुजल छै। ओकर बाद ई होइ छै कि जाहि प्रकारे हुनकासँ काजके अपेक्षा कयल जाय ओ अपने आपके तते श्रेष्ठ स्थानपर राखि लै छथिन कि ओ कोनो राजा महाराजासँ कम नहि होइ छथिन, आओर तकर बाद ओ कोनो काज तैयार जी जाहिपर अमल नहि कयल गेलै, ओहि मास्टर प्लानके जे छै से रद्दीके टोकरीमे डालि देल गेलै। एहि मतलब दरभंगा शहरके स्थिति ई छलै जे एकर ड्रेनेज सिस्टम एतेक ज्यादा मजबूत रहै जे कहल जाइ छै जे ओहिमे हाथीपर बैसिकऽ अहाँ ओहि ड्रेनेजसँ जे छै से सफर कऽ सकै छी। एक तरीकासँ युद्धके समयमे ओ अहाँके सुरङ्गके काम सेहो करै छै। आइ ओहि ड्रेनेजके तबाह केलाके बाद स्थिति एतऽ तक पहुँच गेलै हन जे आब सड़कपर पानि लागल रहै छै आ नाला सूखल रहै छै। इएह अहाँके प्रतिनिधिके जे छै से एखन तकके काम दिखाइ पड़ि रहल छै। और अहूमे विडम्बना ई छै जे यदि विधायकसँ ई सवाल पूछल जाइ छै तऽ ओ निगम पर ठिकरा फोड़ि दै छथिन। जी ठीक, निगमसँ जहन इएह सवाल कयल जाइ छै तऽ ओ विधायक पर ठिकरा फोड़ि दै छथिन। तऽ ई दुनू मारवाड़ी भाई जे आपसमे एक दोसरके पालामे गेंद फेंक कऽ अपन काम चला रहल छथिन, ई कहिया तक चलतै? तऽ ई एकटा संयोगे छै जे दुनू मारवाड़ी भाई छथि। हम मानि कऽ चलै छियनि ओ दुनू लोकल छथि, ठीक छै, हम ई नहि कहबनि कि ओ कतहु बाहरी छथि। लेकिन अगर एहि प्रकारके ओसब काज कऽ रहल छथिन, एहि प्रकारसँ ओसब अपन सब जनमानसवला काजमे विफल रहलथि हँ, तऽ की आइ ई कर्तव्य नहि बनैए कि हमरा एहन आओर अहाँ एहन लोक उठिकऽ हुनकर खिलाफ आवाज उठाबियनि? की हमर सबके ई कर्तव्य नहि बनैए कि हुनकर अलावा कोनो आओर दोसर विकल्पपर चर्चा कयल जाय? या कोनो उम्मीदवार कोनो नव विकल्प लऽ कऽ अबै छथि तऽ की हुनकासँ एकटा कोनो शपथ पत्रपर दस्तखत नहि करवायल जाय कि नहि अहाँके दरभंगाके विकासके बारेमे सोचहे टा पड़त, नहि तऽ 5 साल बाद अहाँके ई पद हमसब नहि देब? जनमानसके जे एकटा की कहू नैरेटिव छै या जे ओकर सम्बोधन छै ओकरा हमरा सबके बड़ा स्ट्रॉन्ग करऽ पड़त। आइ हम ब्राह्मण फेडरेशनसँ जुड़लहुँ हेँ, ओतहु हमसब एही बातपर चर्चा कऽ रहल छलहुँ कि ब्राह्मण फेडरेशन ई हमर सामाजिक कार्यालय अइ, ई हमरा जातिके ऊँच करऽ लए नहि अइ। जे केओ एता ई शहरके प्रति जे केओ समर्पित भऽ कऽ काज करता हम हुनका समर्थन करब। एखनके एतऽके पॉलिटिकल स्थिति छै और ओ पॉलिटिकल स्थिति शहरके गर्तमे लेने जा रहल छै, तऽ ओकरा निकालैके लेल तऽ हर फेडरेशन हर आदमीके जे छै से आगू आबैके जरूरत छै। निश्चित एहि बात पर चर्चा भेलै कि हमसब नीकसँ नीक विकल्प ताकी और दरभंगा शहरके फेरसँ विकासके रस्ता पर हमसब लऽ जाइ। एकटा बात कहियो नहि बिसरियौ कि एखन जे अपनेके कोरोना काल चलि रहल छलै आओर ई जे लॉकडाउन चलि रहल छलै, तऽ बड़ा दुखी भऽ जायब सुनिकऽ, हमर सबके अपन लोक सड़क पर मरि गेला, केओ भूखसँ मरला, केओ ट्रकके नीचाँमे आबिकऽ मरला, जतऽ नहि ततऽ मरला। लेकिन एकटा बड़ा प्रमुख बात सरकार कहलखिन कि एकर कोनो आंकड़ा हमरा लग नहि अइ। सरकारके 850 करोड़मे एकटा नव पार्लियामेंट हाउस बनबऽके छै पाइ, लेकिन उ जे 650 आदमी या 700 आदमी या 720 आदमी या 1000 आदमी मरलैए, अगर ओकरा किछु पाइ सरकार दऽ दितै तऽ आइ सरकार पर प्रश्न चिन्ह नहि लगितै। तऽ आइ सेंट्रलो गवर्नमेंट बिहारके बारेमे की सोचैए, जे लोक पलायन कऽ कऽ आयल ओकर बारेमे की सोचैए, ओहिसँ ई नीति स्पष्ट भऽ जाइए कि ओ हमरा बारेमे बढ़िआँ नहि सोचैए। दोसर बात हम अहाँके कहब कि बिहारमे इंडस्ट्रीके विकास किया नहि भऽ रहल छै। यौ, इंडस्ट्रीके विकास अहाँके बाहरमे भऽ चुकल छै, सब फैक्ट्री लागि चुकल छै, सब कंपनी लागि चुकल छै, जतऽ अपन लोकसब जाकऽ काज करैए। अहाँ एकटा सोचि कऽ देखियौ कि अगर बिहारमे फैक्ट्री लागि जेतै तऽ की ओ फैक्ट्री बन्द नहि भऽ जेतै? जे छै ओ बिहार, बंगाल, उड़ीसा आओर पूर्वी उत्तर प्रदेशके जानि बुझिकऽ गरीब बनायल गेलै एहि प्रदेश सबके, जे एहिठाम केवल लेबर पैदा, मतलब पहिले अहाँके समझाबऽ चाहै छलहुँ जे एहिठाम लेबर पैदा करैके एकटा जे छै से मुहिम चलायल गेलै, जाहिमे बिहार, बंगाल, उड़ीसा आओर पूर्वी उत्तर प्रदेश, बिहार मतलब अविभाजित बिहार जकरा झारखण्ड सेहो अहाँ ओहिमे जोड़ि लियौ, एकरा सबके जानि बुझिकऽ जे छै से दबायल गेलै जे एहिठाम लेबर पैदा होइ आओर बाहरके जेना गुजरात भेल, महाराष्ट्र भेल, कर्नाटका भेल, एकर सबके उन्नतिमे एहिठामके श्रमिक जाकऽ अपन श्रमदान कऽ सकैत आओर ओकरा बढ़ा सकैत। ओकरे नतीजा ई भेलै जे 13,20,000 प्रवासीके एहि कोरोना कालमे वामन अवतारके रूप धारण कऽ कऽ अपन अपन घर आब वापस आबऽ पड़ल। धरती नापि देला ओसभ पूरा भारतके, आओर तखन जीवैत मरैत जेना तेना ओसभ घर पहुँचला। आइ जखन ओसभ अयला, सरकार बहुत तरहके अथी केलखिन जे हम एना सर्वे करा रहल छी, ओना सर्वे करा रहल छी। भेलै कि फेरसँ वएह बस जा रहल छै, वएह ट्रेन जा रहल छै। इवन जे बहुत ज्यादा जरूरतमंद जे फैक्ट्री मालिक सब छथि ओ फ्लाइटके टिकट बुक करा कऽ लऽ जा रहल छथि लेबर सबके। तऽ एकर जिम्मेवार के? और एकर जिम्मेवार यदि सिर्फ पुराना सत्ता, तऽ नया सत्ताधारी और नया सत्ताधीश सब जे छथिन ओ एहि बातके खत्म करै लए एहिठाम इंडस्ट्री किया नहि लगा रहल छै? देखियौ, अब नव सत्ताधारी होइत या पुरान सत्ताधारी होइत, एकटा लॉबी जे छै से अहाँके दिल्लीमे, बेंगलोरमे, बम्बईमे या जे जे इंडस्ट्रियल एरिया अइ ओतऽ बनल छै। लेबर फोर्स हमरा चाहबे करी, हुनकर सबके डिमांड छनि। तऽ जे अपन सबके नव या पुरान जे सत्ताधारी छथि हुनका कतहु ने कतहु पैसासँ हुए या लोभसँ हुए या आओर कोनो कारणसँ हुए, हुनका चुप करा देल जाइ छनि। तऽ अगर इएह सत्ताधारी रहि गेला आओर बिहारमे परिवर्तन नहि भेल तऽ अहाँ कहियो अपेक्षा नहि कहियो करियौ जे बिहारमे कहियो कोनो इंडस्ट्री लागि सकैए, कियाकि हमसब लेबर वर्ग छी आओर हमर सबके वएह पहचान अगिला 20 साल 30 साल 50 साल तक रहि जायत। रामेश्वर जूट मिल समस्तीपुर जी। अचानक जे छै से सत्ताधारी पार्टीके उद्योग मंत्री श्याम रजक इस्तीफा दऽ कऽ आरजेडी के सदस्यता ग्रहण कऽ लेलनि। ओहि विभागके प्रभार भेट गेलनि महेश्वर हजारीके। महेश्वर हजारी खुद समस्तीपुरसँ, कल्याणपुरके ओ विधायक छथि आओर मंत्री सेहो छथि। तऽ ओ तुरंत आनंद फानंदमे घोषणा केलखिन जे एक हफ्तामे हम हुटर बजा देब रामेश्वर जूट मिलके। 12 करोड़ जे बकाया रहै तकर भुगतान कऽ देल गेलै, हुटर बजा देल गेलै, शुभारम्भ कऽ देल गेलै। लेकिन इहो बात फाइनल छै जे ओ मिल चलऽ नहि जा रहल छै, चूँकि ई चुनावी स्टंट छै। जी, एखन ट्रेंडिंग पर नंबर 1 चलि रहल है अहाँके दरभंगा एयरपोर्ट। अगर अहाँ आरटीआई के बात करिए, जे आरटीआई अहाँके एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया में जमा भेलैए, तऽ ओ आरटीआई में क्लियर कट कहल गेलैए कि दरभंगा एयरपोर्ट के काज जे छै से 53% खाली खत्म भेलैए, सब काज खत्म हेतै 31 दिसंबर 2020 तक। आब देखियौ, ई चुनावी बिगुल कहियौ या प्रलोभन कहियौ या जे कहियौ, ई कोन प्रकारे ई फ्लाइट उड़ेथिन आओर ओ जे फ्लाइट उड़तै से सेफ रहतै कि नहि रहतै से अपना सब श्योरिटीके संगे नहि कहि सकै छी। लेकिन चुनाव छै, किछु भऽ सकै छै। ओ तऽ बिहार सेफ रहि सकै छै, ओ तऽ ऑलरेडी छै। जी। लैंडिंग टेक ऑफ ओहिठाम करा लेल जेतै आ ओकरा टैक्सी ओहिमे आनि कऽ एहिठाम अहाँके जे छै से पहुँचा देल जायत। जी। ओ तऽ भऽ सकै छै। जी। ई बात सही छै जे ओकर काम अखन पूरा नहि भेलै हन, पूरा होइमे दिसंबर तक लागि जेतै। जी। ई बात एटीएस के जे ओहिठाम अधिकारी छथि हुनकासँ सेहो पर्सनली हमरा बात भेल, ओहो इएह बात कहलनि। जी। एहिमे कोनो दूर नहि छै जे ओतऽ एखन समय लागैवला छै, लेकिन ठीक छै चुनावी मुद्दा छै, चुनावी समय छै, तऽ थोड़े घोषणा आओर शिलान्यास ई सब तऽ देख रहल छी। एहिमे हम बीचेमे एकटा बात, ई जे दरभंगा एयरपोर्टके चर्चा हमरा सबके खाली चुनावी समयमे किया सुनाइ पड़ैया? कि हमर सबके जनप्रतिनिधि एते बेसी आसक्त भऽ चुकल छथि कि हुनका आओर कोनो मुद्दा नहि भेटै छनि तऽ ओ एकटा लॉलीपॉप धराबऽके काज करै छथि? ई काज तऽ अहाँके साल भरि पहिनहो भऽ सकै छलै, ई काज तऽ अहाँके 2 साल पहिनहो भऽ सकै छलै, सरकारी काज छै, कखनो भऽ सकै छै। तऽ आखिर एहि तरहके जेना अपने मिलके नाम लेलियै, हम एयरपोर्टके नाम लेलियै, एकरा सब ई सब मुद्दाके आखिर चुनावीय समयमे कथी लए बचा कऽ राखल जाइ छै? इएह बात हमरा सबके जनमानसके सोचऽ पड़त। आओर जहन ई बात सोचबै तहने अपन जनप्रतिनिधिके हम बदलबनि, तहने एतऽके शासनके बदलबै, आओर तहने हमसब बिहारके विकासके बारेमे सोचि सकै छी। जतेक भी गुमती छै रेलवेके फाटक जकरा कहि रहल छी, ओतऽ यदि कहियो पाला पड़ल है जी तऽ सरके पसीना टपकि कऽ पैर दऽ कऽ नीचा जमीन धऽ लै छै। सच्चाइ इएह छै। आर ओ बी बनत, फुट ओवर ब्रिज बनत, 7 गो बनत, 9 गो बनत, फेर 13 टाके नाम आबि गेल जी। आ पिछला 13 सालसँ ई सुनैत सुनैत हमसब जे छै से आब 2020मे पहुँच गेलहुँ हँ। कहीं नजरि आबि रहल? कतहु नहि नजरि आबि रहल अइ। आओर जेना हमसब कैलकुलेशन कऽ रहल छी अपन जीवन कालके कि कतेक साल जीब, लोक सोचै छै 60-65 साल या 70 साल, ओहिसँ बेसी आब हमसब नहि सोचै छी। आओर जे अनुभव भऽ रहल अइ ओहिसँ बुझाइए कि कोनो ने कोनो जाममे हमर सबके आधा उमर निकलि जायत। आ बड़ा दुःख होइए सोचि कऽ। आइए हम एकटा मीटिंगमे जायवला छलहुँ तऽ नाका नम्बर 5 पर जे जाम लागल से जाम अहाँके 1.5 घंटा 2 घंटा तक रहलै। आओर नहि कोनो पुलिसके व्यवस्था छलै, नहि तऽ कोनो ट्रैफिकके व्यवस्था छलै। लेकिन एहिमे खाली हम प्रशासनके दोष नहि देबै, अपन सबके जे लोक छी ओकरो मानसिकता बदलऽ पड़त। आब जेनाकि मोटरसाइकिलवला आबै छै तऽ मोटरसाइकिलवला इन्तजार नहि करत, ओ दहिना बायाँ काटि कऽ आगू जाकऽ जाम लगाइ देत। ग्रामीण लोकसब अबै छथि शहरमे, बस पर एता से आब सोच खतम भऽ गेलैए। ओ किराया लऽ कऽ बोलेरो पर, तऽ स्कॉर्पियो पर, तऽ महिन्द्राके आओर कोनो बड़का गाड़ी पर, टाटा सुमो पर एता। तऽ ओहिसँ की भऽ रहलै, भऽ रहल छै कि सड़क ओतबाहे चौड़ा छै लेकिन लोड बड बढ़ि रहल छै। तऽ अपने जे ई बात कहलियै, फुट ओवर ब्रिजके बात कहलियै, ओनाहे ओवर ब्रिजके बात कहलियै, तऽ से बात बड्ड जरूरी छै दरभंगामे से चीज भऽ जेबाक चाही। लेकिन एकटा एहिठाम एस पी आयल रहै मनु महाराज जी जी, जे ओहि समयमे स्थिति रहै, इएह होमगार्डके जवान सब ट्रैफिक व्यवस्थाके सम्हारै छलाह, जे एखनो सम्हारि रहल छथि। लेकिन ओहि समयमे हर एक होमगार्डके जवान अपना आपके मनु महाराज बुझैत रहै आओर ओकर खौफ जनतामे छलै। सब अपना लेनसँ चलै छलै, हेलमेट लगा कऽ चलै छलै, पूरा एकदम जे रोड सेफ्टीके नियम छै ओकरा फॉलो करैत चलै छलै। आइ ओ किया नहि भऽ रहल छै? दोषी तऽ हमहूँ अहाँ छियै ने। अगर कप्तानेके मनोदशा एहन छै जे ओ विपरीत बुद्धिके अइ या ओ कमजोर बुद्धिके अइ, तऽ टीमोके परफॉर्मेंस ओहि हिसाबसँ कमजोरे भऽ जाइ छै। तैँ हम आग्रह करब सबसँ या प्रशासनसँ कि कोनो एक प्रकारके, जेना सिटी एस पी के अपने बात केलहुँ मनु महाराजके, तऽ आइ जा कऽ सब एस पी के कहल जाय कि अपनेसँ प्रयास करियौ आओर जनता अहाँके सङ्गे अइ। अगर ई धारणा हुनकर मोनमे देल जेतनि तऽ कतहु ने कतहु ट्रैफिकके व्यवस्था, प्रशासनके व्यवस्था, लॉ ऑर्डरके व्यवस्था सब चीज सुधार आयत। लेकिन बीचमे बात करप्शनके आबि जाइ छै। कतहु ने कतहु कोनो ने कोनो ऑफिसमे जा कऽ आइके डेटमे अहूँ किछु ने किछु घूस देने हेबै, किछु ने किछु घूस हमहूँ देने हेबै, निश्चित बात छै। आइ हम पेशेंटे देखै छी तऽ पेशेंटके ओना हमरा ओतऽ बड्ड कम होइए, एकटा दलाल पकड़ि कऽ अबै छै, जहन कि पेशेंटके खूब बढ़िआँ पता छै कि अगर हम डायरेक्टो जेबै तऽ काज भऽ जेतै, लेकिन ओ एकटा दलालके पकड़ि कऽ एतै। आओर दलालके एहि लए पकड़तै कियाकि ओकरा बुझाइ छै जे राति बिराति काज तऽ इएह देत, राति बिराति तऽ हमरा डॉक्टर नहि भेटत। तऽ ओहि प्रकारे हमहूँ सब सोचै छियै कोनो ऑफिसमे जाइसँ पहिने भरिसक आइ हमर काज भऽ जायत, लेकिन अगर हमरा बेर बेर काजके जरूरत पड़त तऽ हमरा एकटा दलाल रूपेण आदमी चाही। आओर एकर कारण अपन सबके पूरा सिस्टम बिगड़ि रहल, तऽ हमरा सबके बदलऽ पड़त। ओहिना तऽ एहिठामके जनता जे छै से अपना विधायक, अपना पार्षद, अपना मेयर पर आश्रित भऽ गेल छथि, जकर खामियाजा भुगति रहल छथि, घुटना भरि पानिमे रोज हेल रहल छथि। फेसबुकके बात करियौ, ट्विटरके बात करियौ या इंस्टाग्रामके बात करियौ, कतहुके बात करियौ, तऽ लोकके बुझा रहल छै जे प्रवृत्ति भऽ गेलैए, ओकरा बुझाइ छै जे हमरा प्रसिद्ध हुअके अइ। तऽ ओ की करै छै कि कोनो पैघ लोकके चुनै छै, ओकरा सङ्गे एकटा सेल्फी खिचबै छै। हमर विधायक जी हर जगह चलि जाइ छथिन मिठाइ खाय लए, ई बात अहूँके पता अइ, हमरो पता अइ। आओर आइ अगर हुनकर जीतऽके स्थिति हेतनि से हुनकर काज पर नहि हेतनि, ओ बेचारा एते जे घुमलकैए, सब जगह जाकऽ फोटो घिचेलकैए, भरिसक ओकर फायदा आइ ओकरा भेट जेतै। तऽ सोशल मीडियाके सोशल मीडियाके जगह पर रहऽ दियौ। जनप्रतिनिधिके ई बात कहऽ पड़त कि सरकार अहाँ काज करबै तऽ अहाँके वोट भेटत, अहाँके विकास करबै तऽ अहाँके नहि तऽ जनतो तहन ई शिकायत नहि करै ने जे हमरा फल्लाँ सुविधा नहि मिलल, हमरा चिल्लाँ सुविधा नहि मिलल। देखियौ, जे वोटर जनता अइ, जे एक्चुअल वोटर जनता अइ, ओ कहियो ई बातके शिकायत नहि करैए। परेशान हमरे एहन लोक या अहाँ एहन लोक। आओर सेल्फी लेबै वला तबका जे बूथ तक कहाँ पहुँच रहल? ओ कहियो बूथ तक नहि पहुँचै छै। ओ तऽ भऽ गेलै, एकटा सेल्फी लऽ लेलकै, बात खतम। हुनकर मतलब प्रजातंत्र ओही प्रजातंत्र हुनकर सेल्फिए तक सिमटि कऽ रहि गेलनि आओर ओहिपर हुनका 100-200 लाइक भेट गेलनि, ओ ओहीमे प्रसन्न छथि। लेकिन ओकर बाद अपन सबके दुर्गति शुरू होइए, जे दुर्गति हमसब पिछला 15 साल, 20 साल, 30 सालसँ देख रहल छी। अहाँ ब्राह्मण फेडरेशनके प्रदेश उपाध्यक्ष बनलियै। ब्राह्मणे फेडरेशनके एकटा जे छै से डम्मी प्रतिरूप हुनका सम्मानित सेहो केलक। तऽ ई जे मतलब जकरा मोन होइ छै ओ जे छै अपना हिसाबसँ एगो डम्मी खड़ा कऽ कऽ आ टक्कर देबऽ लगै छै, ई कहाँ तक जाइ छै? देखियौ, ब्राह्मण फेडरेशनमे जब हम जुड़लहुँ हेँ से एकटा सामाजिकताके कारण जुड़लहुँ हेँ। एकटा समूहके रूपमे ब्राह्मण फेडरेशन छलै, ओहिमे ओहि कारणसँ हम जुड़लहुँ हेँ कि हम किछु सामाजिक कार्य कऽ सकी। कतहु ने कतहु ई फेडरेशनके पहुँच गाम गाम, टोल टोल, जिला जिला, शहर शहरमे छै। तऽ हम की करबै कि हम जा कऽ कऽ जतेक हम अपना तरफसँ सामाजिक कार्य सम्भव हैत, जकर कि कोनो राजनीतिक ई नहि छै, मापदण्ड नहि छै, ओहि प्रकारे हम ई काज करबै। ब्राह्मण फेडरेशनोमे जे जे सदस्य छथि ओ कोनो ने कोनो परिवारसँ जुड़ल छथि, कोनो ने कोनो टोलसँ जुड़ल छथि, कोनो ने कोनो मोहल्लासँ जुड़ल छथि, हुनकर अपन मानसिकता छनि। तैँ हम सभके पक्षोमे नहि बाजि सकै छी, सभके विपक्षोमे नहि बाजि सकै छी। आइ हमरे मोन हैत कि हम ठाढ़ भऽ जाइ एतऽसँ, तऽ किए हमरा ब्राह्मण फेडरेशन सपोर्ट करत आओर किए हमर विरोध करत? हमर काज ओहि सङ्गठनमे अइ कि हमरा सामाजिक कार्य करऽके अइ आओर हम समाजमे अपन नीक कार्य कऽ कऽ एकटा मिसाल प्रस्तुत करऽ चाहै छी। एकर कोनो राजनीतिक मतलब नहि लेल जाय। हँ, बाँकी लोक केओ किनकर की इच्छा छनि तऽ ओकर जिम्मेवारी हम नहि लऽ सकै। पार्टी भऽ गेल, जीवन पार्टी। जी। आओर जनता मात्र ई अङ्गूठा छै जकरा सहयोगसँ ही ई पार्टी चलि सकै छै। बिना अङ्गूठाके अहाँ कोनो काम 4टा उंगलीसँ नहि कऽ सकै छी। जी। एहि जनताके सहयोग लेबऽ पड़त आओर ओहि जनताके यदि अहाँ काटि कऽ किनारा कऽ दियौ जी, तहन पार्टी केना चलि सकै छै आ केओ विधायक आओर पार्षद केना बनि सकै? तऽ इएह तऽ बात हमरा सबके जनताके बीचमे जा कऽ हमरा आओर अहाँके एहन लोकके कहऽ पड़त कि जनता सर्वोपरि छै। ई जे अहाँ प्रधानमंत्री भऽ कऽ खाली प्रधान सेवक कहाबै छियै तऽ ओहिसँ काज नहि चलत, अहाँके सहीमे सेवाके भावना होबऽके चाही। जे हालत आइ हम अपन प्रदेशके देख रहल छी, आओर हमसब ओ जे इंडस्ट्री लॉबीके बारेमे सेहो बात केलहुँ, अपन सबके बेरोजगारीके बारेमे सेहो बात केलहुँ, बाढ़िके बारेमे बात नहि केलहुँ, लेकिन बाढ़ि हर जगह छलै आइसँ दोबारा 20 दिन आबि पहिले, जेतै। दोबारा फेर आबि जायत। अपन हालतके बात कऽ रहल छी तऽ कतहु ने कतहु जनताके जागरूक हुअ पड़तै आओर ई मैसेज हमरे आओर अहाँके माध्यमसँ पहुँचतै कि आब नरेटिव बदलऽके समय आबि गेल। शहरी विधानसभा क्षेत्रमे अखन जे सिटिंग विधायक छथि हुनका यदि 10मेसँ अहाँके मार्क्स दै लए कहल जाय तऽ कतेक मार्क्स दे सकै? हम तऽ हुनका, अगर हमर बस चलए तऽ हम हुनका 0 से 1 पर रखियनि एखन एहि समयमे, कियाकि जे दुर्गति अइ अपन शहरके, बहुत कम शहरके एहन दुर्गति हैत। आओर हमरा पित्त अहू बातपर लहरैए कि जहन शहरके ई हालत अइ तहन अहाँ सर्वश्रेष्ठ 50 विधायकमे छी। तहन अहाँके सेफ रहै छै। सेफ रहै छै, कोनो ओहिमे दिक्कत नहि कोनो छै। ओहिमे दिक्कत नहि छै। लेकिन शहरके जे स्थिति छै तऽ हम नहि मतलब कन्विन्स भऽ पायब कि दोबारा ई आदमी विधायक बने। हिनका अलावा जे केओ बनि जाय, नीक नया चेहरा चाही। नीक आदमी बने, पढ़ल लिखल आदमी बने, नया चेहरा बने। नया चेहरासँ किछु फायदा जरूर होइ छै। स्थानीय पहिल बेर ओ एतेक करप्ट नहि होइ छै, दोसर बेर भऽ जाय, पहिल बेर नहि होइ छै। तऽ कमसँ कम एकटा नया चेहरा चुनी जाहिसँ कनिक शहरके हालत सुधरे। अखन वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के। ब्रेक के बाद डॉक्टर उद्धव मिश्रासँ बातचीत के सिलसिला जारी रहत। देखैत रहू एस news. Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता: जीसस एंड मैरी स्कूल के पास, रहमगंज, दरभंगा, Bihar. Doctor R L R public school, CBSE curriculum, गुणवत्तापूर्ण शिक्षा को प्राथमिकता, सेल्फ कॉन्फिडेंस को बढ़ाना हमारा मकसद है। सामाजिक कार्यों के प्रति सजग, स्कूल में कड़ाई से सीसीई पैटर्न सीबीएसई पाठ्यक्रम के द्वारा लागू है। यहाँ ई लाइब्रेरी की सुविधा उपलब्ध है, कंप्यूटर लैब की सुविधा उपलब्ध है, उन्नत लेबोरेटरी की सुविधा उपलब्ध, स्मार्ट क्लास की पूरी व्यवस्था यहाँ उपलब्ध है। छात्र छात्राओं को स्कूल तक लाने और घर तक पहुंचाने के लिए ट्रांसपोर्ट की व्यवस्था उपलब्ध है। हमारे यहाँ अनुशासन का विशेष स्थान है। स्वस्थ वातावरण को जागृत रखने के लिए स्वच्छता पर विशेष ध्यान दिया जाता है। शिकायत और सुझाव को प्राथमिकता के आधार पर लिया जाता है। हमारा पता है doctor R L R public school, Sadar थाना रोड, दरभंगा, पिन कोड 846009, मोबाइल नंबर 9430827387, 9835257788। चलैत चलैत अहाँसँ, चूँकि अहाँ डॉक्टर छी, चाइल्ड स्पेशलिस्ट छी आओर अखन कोरोना प्लस सर्दी खाँसीके जे मौसम बारिश लऽ कऽ चलि रहल छै, एहि परिवेशमे बच्चा सबके सेफ राखैके, सुरक्षित राखैके लेल की सब कयल जा सकै छै, ओहो कनि हमरा बोलू। एखन बारिशके समय आबि गेल, कखनो ठण्डा होइए, कखनो गर्मी होइए, तऽ एकटा एकरा हमसब फ्लू सीजन कहै छियै। फ्लू सीजनके मतलब भऽ गेल अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट इन्फेक्शन, जेकि वायरसके कारण होइ छै। आब वायरसके नाम लेलहुँ तऽ आब सबके छै जे वायरसके मतलब कोरोने होइ छै, से बात नहि छै। बहुत अलग अलग तरहके वायरस होइ छै। दू तीन टा चीज एहिमे बड़ा महत्वपूर्ण छै। खास कऽ कऽ बच्चाके परिप्रेक्ष्यमे हम कहि रहल छी कि बच्चाके साफ सुथरा रखी, ओकरा नहाबैत रहियौ, ओकरा सुनाबैत रहियौ, ओकरा नीक कपड़ा पहिराबियौ, साफ कपड़ा पहिराबियौ। दोसर चीज जकर हम प्रखर वक्ता हुअके प्रयास कऽ रहल छी कि ई जे मास्क हम पहिरने छी से बच्चाके पहिराबी, से बड्ड जरूरी अइ। एहिसँ की हैत कि कमसँ कम हमर सबके नाक तक झपायल रहत, तऽ जते सोर्स ऑफ इन्फेक्शन जे नाक बाटे मुँह बाटे जा सकैए, ओहिमे हमसब कतहु ने कतहु लगाम लगा सकै छियै। आओर तेसर चीज जे अपन समाजमे देख कऽ बड़ा हमरा दुखो भऽ जाइए कि आइ काल्हि हमसब बच्चाके बड्ड बेसी जंक फूड खुआ रहल छी। आइ हमसब भात दालि तरकारीके कर लऽ कऽ बच्चाके पाछू नहि भागि कऽ ओकरा 5 टकिया जहर, चिप्स, कुरकुरे सब चीज खुआ दै छियै। ई चीज बन्द करू। जे भोजन अहाँ करै छी ओहिमे कम मसाला दऽ कऽ बच्चाके कराबियौ। आओर एकटा हमर सबके समयमे कहबी छलै मायके 5 कर, हमर सबके अहाँ सबके समयमे अगर ओ चीज हमसब फेर लागू कऽ दियै कि माय ओतबा समय दै कि बच्चाके 5 कर बढ़िआँसँ खुआबै आओर सङ्ग सङ्ग साफ पानि पियाबै, तऽ बहुत रास बच्चा बहुत रास viral infection, bacterial infection, other तरहके इन्फेक्शन या कहियो पेट खराब या कोनो आओर प्रकारके विकारसँ बच्चा बचि सकैए। आब अहाँ ब्राह्मण फेडरेशनके प्रदेश उपाध्यक्ष छी, ओहो नाते बात केलहुँ। चलैत चलैत अहाँसँ बच्चा सबके लेल जे छै से स्पेशल टिप्स सेहो लेलहुँ। उम्मीद करै छी जे हमरा दर्शक सबके ई इंटरव्यू पसन्द हेतनि। शहरके बचाबैके लेल अहाँ एहन एहन व्यक्तिके आगाँ अयबाक जरूरत छै आओर उम्मीद करै छी जे अहाँ खुलिकऽ प्रखर भऽ कऽ आगाँ अयबै आओर अहिना हमरा सबसँ बात करैत रहब। एससीएस से बात करैके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। शिशु रोग विशेषज्ञ और आब ब्राह्मण फेडरेशन के प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर उद्भट मिश्रा से भेल ई विशेष बातचीत, जाहिमे हमसब हर मुद्दा पर चर्चा केलहुँ और चलैत चलैत बच्चा सबके केना सुरक्षित राखी ओहो पर हमसब पूरा हिनकासँ टिप्स लेलहुँ और आबैवला समयमे हिनकासँ और किछु बातचीत करब। चूँकि अखन शहरी विधानसभा क्षेत्रके हमरा सबके सुधारैके एकटा मुहिम जे चलेने छी ओकरा लगातार आगाँ बढ़बैत रहैके अछि, तब तक आगाँ बढ़बैत रहैके अछि जब तक एहिठाम एगो सुयोग्य उम्मीदवार सामने नहि आबि जाइ छथि। देखैत रहू एससीएस न्यूज। नमस्कार।